केहन परिस्थिति रहै जे परिस्थितिमे जाहि पतिके अहाँ इलाज करबैके लेल लऽ कऽ जा रहल छलियनि हेँ, हुनका अहाँ देख रहल छियनि जे ओ आँखिक सामनेमे खतम भऽ गेल छथि, अहाँके अपने चोट अइ, तऽ केना अपना आपके केना सम्हारलियै ओहि समयमे? उएह सब लऽ गेलखिन हॉस्पिटल उठा कऽ। हँ हँ, कनि होशमे रहियै, चोट हमरो लागल एहि समय। हँ, तऽ लऽ गेलखिन उठा कऽ सब गोटा हॉस्पिटल। तऽ ओहिठाम तऽ बड़का कन्ना रोहट भऽ गेल हेतै, बसमे हाहाकार मचल हेतै, तऽ कतेक कालके बाद आम लोक या पुलिस प्रशासन सब कतेक कालके बाद एलै? 10 मिनटके बाद सब जमा भऽ गेलै, सब जमा भऽ गेलै, सब जमा भऽ गेलै ओहिठाम। लोक सब मदद केलकै? हँ, केलकै, मदद केलकै। ई शरीर नश्वर छै आओर जीवन छन भंगुर, ई प्रायः सबके बुझल छै, लेकिन तकरा बावजूद जे छै से मनुख सब दिन काल्हि की करब, परसू की करब, या भविष्य हमर केना रहत, हमर परिवारके केना रहत, तकर एकटा निर्माण करैत छै, तकर एकटा सपना देखैत छै। केओ गोटा शहरसँ गाँव अबै छथि, केओ गोटा गाँवसँ शहर दिस जाइ छथि, आओर एहि तमाम आपाधापीके बीचमे कतहु ने कतहु दू वक्तके रोटी जे छै से सभक रहैत छै। एहि दुआरे जँ घरमे ककरो रोटी भेट जेतै तऽ केओ परदेश नहि जेतै, आओर ओतऽ तक जेबाक लेल नानान तरहक साधन संसाधनके हमरा सब प्रयोग करैत छी। दर्जनो ट्रेन जाइ छै एहिठामसँ, मिथिलासँ दिल्ली, हवाई यात्रा छै दरभंगासँ, पटनासँ, मुदा तकरा बावजूदो जे छै से सैकड़ोके संख्यामे एहिठामसँ बस चलैत छै। जखन हमरा लगैए जे 2017-18मे एकर शुरुआत बसके होइत छलै तऽ ओहि टाइममे इक्का दुक्का बस चलैत रहै, लेकिन तकरा बाद जे बस माफिया सब छै, माफिया शब्द प्रयोग कऽ रहल छी, ओकरा सबके देखायल गेलै जे ई एकटा लेबर जोन छै, एहिठामसँ अतेक अत्यधिक लोक शहरके दिस पलायन होइत छै, आओर ई एकटा नेक्सस बनैत चलि गेलै। नेक्सस एहि दुआरे जे जतेक बस जा रहल छै ओहिमे मात्र किछु परसेंट बस जे छै से यात्रीके लऽ जेबाक लेल उपयुक्त छै। जेना मर्सरीज बेंज जे छै से किछु कम्पनीके चलि रहल छै, ओ लगभग 1.25 करोड़ 1.5 करोड़के आसपासके एकटा बस होइ छै, लेकिन ओकरा बादके जे बस सब छै ओ मोडिफाइड बस छै, जे बसमे ओकर जे स्वरूप छै ओ स्वरूपके बस नहि छै, ओकरा अलगसँ असेम्बल कऽ कऽ मोडिफाइ कऽ कऽ ओकरा ओहन तरहक बस बनायल गेलैए। आओर बेर बेर जे छै से ई बस दुर्घटनाके शिकार होइत छै, कतेक बेर चालकके दुआरे, कतेक बेर नींदके दुआरे, कतेक बेर कोनो दोसर तरफसँ जे छै से केओ आबि कऽ मारि देलकै, नानान तरहक जे छै से एहन तरहक बात अबैत हमरा सब देखैत भेलियैए। मुदा एखन जे वर्तमानमे घटना भेलैए उत्तर प्रदेशके बाराबंकीमे, ओ एकटा अजीब तरहक घटना छै, आओर ओहिमे 8 गोटेके निधन आओर करीब 18 से 20 गोटे ओहिमे घायल छथि। एकटा बस लोखालोखी दिससँ निकलैत छै आओर दोसर बस सीतामढ़ी दिससँ निकलैत छै। एम्हरका जे बस रहै छै लोखालोखी दिसका, तकरा सीतामढ़ीसँ जे बस छलैए ओ हिट करैत छै। किछु आदमी एहिमे सँ कोलैप्स करै छथि, अर्थात निधन भऽ जाइ छनि, आओर किछु गोटेके ओहि बसमे। मधुबनीके अगर बात करी तऽ 4 गोटेके निधन मधुबनीसँ होइत छनि, जाहिमे एकटा मधेपुरके द्वालकसँ, एकटा फुलपरासके कलापट्टीसँ, एकटा खुटौनासँ, एकटा बेनीपट्टीसँ, तहिना सीतामढ़ीके पुपरीसँ 3टा आओर समस्तीपुरसँ 1 गोटा, अर्थात 8 गोटेके निधन होइत छनि। हमरा सब एखन कलापट्टीमे छी आओर एहिठाम चेत नारायण झाजीके निधन भऽ जाइत छनि, आओर हुनकर धर्मपत्नी छलखिन हेँ, ओहि दिन सङ्गे दुनू गोटा सङ्गे दिल्लीके लेल निकलल छलथि हेँ, आओर ओ दुखद घटनामे जे छै से हुनकर निधन भऽ जाइत छनि, आओर हिनको गम्भीर चोट आयल छलनि हेँ। इलाजके बाद, प्राथमिक उपचारके बाद हिनका वापिस घरपर आनल गेलनि। तऽ ई प्रत्यक्षदर्शी छलथि हेँ की केना घटना, आओर घटना कही जे ब्रह्म मुहूर्तके छलै, अर्थात बहुत सवेरे, लगभग 4:30, 4:45, 4:30, 4:15के आसपासके घटना छलैए। अब बजबाके स्थितिमे कतेक छथि से तऽ नहि कहि सकै छी, मुदा की भेल रहै काकी याद अइ किछु ओहि समयमे? का कारण बहुत बेसी भोर छलै, भऽ सकै छै आँखि ताँखि लागल हैत, की भेल रहै? हम सुतल रहियै, बूढ़ा सुतल रहथिन, हम बैसल रहियै, आ बस केना धक्का मारलकै हम नहि बुझलियै, नींद रहियै, से दिल्ली जाइत रहियै बूढ़ाके आँखि बनबै लए। अच्छा, मतलब बाबाके आँखि बनाबैके लेल, इलाज कराबैके लेल जाइ छलै? हँ, इलाज करबै लए जाइत रहियै, आँखि बनबै लए। मतलब किछु किछु याद नहि अइ केना बसके टक्कर भेलै, केना की चोट लगलै नहि लगलै, बादके स्थिति केहन रहै? कारण दुनू बस तऽ क्षत विक्षत भऽ गेल छलै, तकर कनेक हम चाहब जे जे किछु स्मरणमे रहै या ओहिके बाद केना अपना आपके मतलब अहाँ आओर बाबा दुइए गोटा रहियै या परिवारसँ आओर केओ गोटा छलाह? नहि, परिवारके केओ नहि रहै, दुइए गोटा रही। हँ। तऽ केहन परिस्थिति रहै जे परिस्थितिमे जाहि पतिके अहाँ इलाज करबैके लेल लऽ कऽ जा रहल छलियनि हेँ, हुनका अहाँ देख रहल छियनि जे ओ आँखिक सामनेमे खतम भऽ गेल छथि, अहाँके अपने चोट अइ, तऽ केना अपना आपके केना सम्हारलियै ओहि समयमे? उएह सब लऽ गेलखिन हॉस्पिटल उठा कऽ। हँ हँ, कनि होशमे रहियै, चोट हमरो लागल एहि समय। हँ, तऽ लऽ गेलखिन उठा कऽ सब गोटा हॉस्पिटल। तऽ ओहिठाम तऽ बड़का कन्नारोहट भऽ गेल हेतै, बसमे हाहाकार मचल हेतै, तऽ कतेक कालके बाद आम लोक या पुलिस प्रशासन सब कतेक कालके बाद एलै? 10 मिनटके बाद सब जमा भऽ गेलै, सब जमा भऽ गेलै, सब जमा भऽ गेलै ओहिठाम। लोक सब मदद केलकै? हँ, केलकै, मदद केलकै। की कहि सकै छी, कोनो सवाल नहि बुझा रहल अइ, कारण दरअसल बात उएह छै जे जतेक बस चलि रहल छै ओ टूरिस्ट परमिट पर चलि रहल छै। ओ कोनो लीगल जे छै से ओकरा सबके एक प्रदेशसँ दोसर प्रदेश जेबाक कोनो अधिकृत रूपसँ जे छै से एहन ओकरा सबके परमिट नहि भेट रहल छै या नहि भेटलैए। हालाँकि बिहार सरकारके किछु बस आब पटनासँ जा रहल छै, लेकिन ई जतेक प्राइवेट जे बस सब छै ओ नेक्सस छै। नेक्सस एहि दुआरे जे एक तऽ मोडिफाइड बस छै, जे बसके कोनो सर्टिफिकेशन नहि छै, कोनो फिटनेस सर्टिफिकेट ओकरा लग नहि छै जे ई बस चलैके लेल तैयार छै या नहि छै, सक्षम छै वा नहि छै। तकरा बावजूद जे बसके जे सुविधा हेबाक चाही ओहिमे सुविधा नाम पर कोनो चीज नहि छै। जे बस छै ओहिमे जे स्ट्रेंथ छै तकरा आओर बढ़ा देल गेल छै, स्लीपर कऽ देने छै। तकरा बाद बीचमे टेबल राखि दै छै, स्टूल राखि दै छै, ताहिपर भेड़ बकरी जेना लोकके बैसा दै छै। तऽ एहन एहन तरहक जे छै से ओहिठाम स्थिति रहै छै, मनमाना पैसा वसूल कयल जाइत छै। चेतनारायण बाबूके पुत्र छथिन आओर हिनकासँ जानऽ चाहबनि जे की केना जे छै से कए बजे हिनका पता लगलनि, प्रशासन ओहिके बाद कोन तरहे सहयोग केलखिन, जखन हुनकर पार्थिव शरीरके एहिठाम आनल गेलनि तखुनका की केना बात व्यवस्था रहै, हिनकासँ बातचीत करैत छी। की शुभ नाम भेलै अपनेक? ललन जी झा। कखन पता लागल एहि घटनाके? सुतल रही, भोरमे 4:58मे हमरा मोबाइलपर एकटा अनभिज्ञ नम्बरसँ कॉल आयल। कॉल हम रिसीव केलहुँ आ उम्हरसँ एतबे आवाज एलै जे आपके यहाँ से कोई दो आदमी दिल्ली जा रहा था बस से। हम कहलियनि हुनका जी। तो उसमें से एक आदमी जो बस एक्सीडेंट हो गया, एक आदमी जो है स्पॉट जो है सो डेथ हो गया उनका। ताबे हुनकासँ गप करिते रहियनि, ताबे माँके जे छै से आवाज सुनलियनि कनैत, पाछूमे पूरा चित्कार। विचित्र स्थितिमे विचलित भऽ गेलहुँ। तकरा बाद लगलहुँ सभके मानि लिअ फोन करऽमे। अपन बहिनो हमर सेहो, बहिन बहिनो रहै छथि दिल्लीमे, छोट भाय रहै छथि, हुनका सभके फोन करऽमे लागि गेलियनि। ओहि आदमीसँ पुछलियनि जे कोन एरियामे भेलै, तऽ ओ सीधे कहलथि लखनऊ गाजीपुर। हम कन्फर्म नहि भऽ सकलहुँ, चूँकि हम ओहि एरियाके हमरा जान पहचान नहि अइ, नहि गेल आयल छी बससँ बेसी। लेकिन फेर एकटा दोसर नम्बरसँ लगभग आधा घण्टाके बाद कॉल आयल। एकटा आवाजसँ बुझलियनि जे कनि बूढ़ बुजुर्ग जकाँ। तऽ हुनकासँ पुछलियनि तऽ ओ हमरा पूरा ब्यौरा देलथि जे लखनऊसँ लगभग 25-30 किलोमीटर पहिले पूर्वाञ्चल एक्सप्रेस वे पर बाराबंकी जिलाके अन्तर्गत लोनी कटरा थाना पड़ै छै, ओहि थानासँ 5-7 किलोमीटर हटि कऽ जे छै ई घटना भेलै। आब हम एहन परिस्थितिमे पड़ि गेलियै जे लगभग हमरा एहिठामसँ लखनऊ सेहो 650 किलोमीटर छै आ दिल्लीसँ सेहो 650 किलोमीटर छै। हम परिवार छोड़ैके परिस्थितिमे नहि छलियै, चूँकि हमरा गामपर केओ नहि छलखिन, सिंगल हम, हमर परिवार, बाल बच्चा। तहन फेर थोड़े ई दिमाग लगबऽ लगलियै जे आखिर केओ जे हमर जान पहचानके जँ लखनऊ इर्द गिर्दमे हेथिन तऽ हुनका द्वारा जे छै से। तब एकटा केओ भेटलखिन एहन जान पहचानके, तिनका फेर ओहि जगहपर पहुँचायल गेल, मने कहल गेलनि, सब आइडिया देल गेलनि। तकरा बाद हमरा दिमागमे एकाएक आयल जे एक्सीडेंटल ई केस छै तऽ प्रशासन जरूर ओतऽ पहुँचल हेतै। तऽ हम ओहिठामक स्थानीय प्रशासनके नम्बर सेहो उपलब्ध केलहुँ। प्रशासनसँ सम्पर्क केलहुँ आ जहाँ तक प्रशासनके बात छै, ओना हम देखलियै तऽ नहि, लेकिन मदति भेटल जरूर। यूपीके प्रशासनसँ मदति जरूर भेटल। ओ फेर उठा पुठा कऽ सभके हॉस्पिटल लऽ गेलखिन। फेर ओतऽसँ जे जेहन तरहक पेशेन्ट रहै, जे मरि गेलखिन तिनका जे छै ओ जिला मुख्यालय अस्पताल पहुँचायल गेलै पोस्टमार्टमके लेल। जे बहुत विचित्र तरहक घायल छलखिन हेँ, तऽ ओ जे छै से ओ ट्रामा सेन्टर लखनऊमे कतहु छै, ओतऽ पहुँचायल गेलै। ई पोस्टमार्टम उम्हरे भऽ गेलै या फेर एहिठाम आबि कऽ भेलै? नहि, ई पोस्टमार्टम बाराबंकीमे भेलै जी। बाराबंकीमे ई पोस्टमार्टम भेलै। चूँकि हमर आदमी जखन ओतऽ लगभग 4:45 बजेके ई घटना छियै आ हमर आदमी ओतऽ लगभग 10 बजे पहुँचलखिन। चूँकि ओहो नया नया लखनऊ गेले छलखिन हेँ, तऽ कनि जानकार नहि छलखिन हेँ ओतेक, तऽ किनको सहायता लऽ कऽ गेलखिन, ताहिमे किछु हुनका समय लगलनि। तऽ ओ गेलखिन तऽ फेर ओ सभसँ पहिले ताबे ओतऽसँ उठा पुठा कऽ हॉस्पिटल, ओ हैदरगढ़ हॉस्पिटल लऽ गेल गेल रहनि सभके। ओतऽ फेर पहुँचलखिन तऽ हमरा माँके रिसीव केलखिन सभसँ पहिले कनैत कनैत। स्थिति बहुत हँ, लेकिन हम लगभग मोबाइलपर जे छै उपलब्ध बनल रहलियै। ओहि हॉस्पिटलोके स्टाफसँ गप भेल, ओम्हर ओतुका जे डी एस पी साहेब छथिन, थाना प्रभारी छथिन, सभसँ मने जेन केन प्रकारेण हमरा थ्रू नहि भेलै तऽ किनको कहियो कऽ। तऽ एना माँसँ सम्पर्कमे रहै जे माँके कमसँ कम, आब पिताजीके जे भेलै से तऽ भऽ गेलै, माँ कमसँ कम सुरक्षित गामपर आबि जाय। तऽ एहन स्थितिमे हम छलहुँ। एहिठाम जेना देखलियै जे लाशके जे छै से जिला मुख्यालय जिला अस्पतालमे जे छै से सदर अस्पतालमे आनल गेलै, डी एम के अपन मॉनिटरिंग छलनि हेँ, तऽ एहिठुनका जे जे प्रशासन सब छथि तिनकर सबके केहन रोल रहलनि हेँ एखन धरि? नहि, एहिठामक जे हमरा फुलपरास अञ्चलके सी ओ साहेब छथि, हुनको बढ़िआँ रोल रहलनि। चूँकि ई जखन घटना भेलै तकर 2, 4, 5 घण्टाके बाद ओ हमरा एहिठाम अयलथि, हमरा कहलथि सब एना एना भेलै आ पता लागल जे हम कहलक डी एम साहब बजेला। तऽ ई हमरा साँझमे पता लागल। चूँकि यू पी सरकार बादमे सुनै छियै जे एम्बुलेंसके व्यवस्था केलखिन आ तकरा बाद जे छै से मानि लिअ ओसभ एम्बुलेंस आबि रहल छथिन तऽ फुलपरासके सी ओ साहब गेलखिन मधुबनी, ओतऽसँ रिसीव कऽ कऽ जे मतलब जे छै से हमरा माँके बाबूजीके हमरा घर तक दऽ गेलथि जी। डी एम अरविंद कुमार वर्मा लगातार अपने मॉनिटरिंग कऽ रहल छलथि हेँ आओर ओहिके बाद जते अलग अलग जे अंचल छै ताहिके जे सी ओ सब छथि तिनका सबके हिदायत दऽ देल गेलै। जेनाकि जिला प्रशासनसँ लगातार हमहूँ सब सम्पर्कमे छलहुँ हँ आओर डी पी आर ओ लगातार हमरा सबके जे छै से सूचित करैत रहला। की एहि घटनासँ की लागि रहल अइ? दरअसल कहबे केलहुँ हँ, सभटा चीज तऽ कहबे केलहुँ हँ जे बस जे छै से बहुत बड़का एकटा नेक्सस छै, लोकके जेबाक रहै छै, मजबूरी छै, तैँ लोक जेबे करतै। आब की करतै जकरा मानि लिअ हवाई जहाज चढ़ैके उपाय नहि छै या ट्रेनमे टिकट नहि भेट रहल छै? सरकारसँ की आह्वान करऽ चाहबै? नहि, सरकारसँ सरकार कोनो नहि बुझि रहल छथिन एहि बातके से नहि छै। हमरा सरकारसँ कोनो शिकायत नहि अइ, लेकिन एतेक बात जरूर छै, बिहारमे गरीबीके लऽ कऽ जे पलायन भऽ रहल छै आ ताहूमे थोड़े ई जे बस तसवला सब थोड़े बहुत करै छै बदमाशी, नहि करै छै से बात नहि छै। तऽ हम सरकारसँ इएह मतलब रिक्वेस्ट करऽ चाहै छियनि, कनि एहिपर जे छै ध्यान देथुन। आब हमरा सङ्गे जे घटना भेल से तऽ भऽ गेल, कमसँ कम भगवान दोसर सङ्गे एहन तरहक घटना नहि करथिन। ई बड़ा धैर्यपूर्ण जे छै से जवाब कहि सकैत छी जे सरकारसँ हमरा कोनो तरहक शिकायत नहि अइ, मुदा हमरा लगैए जे वैश्विक मानचित्रपर कोनो एकटा जनपद, कोनो एकटा क्षेत्र, कोनो एकटा जिला या कोनो एकटा भूभाग अगर हमरा सब तकबै तऽ ताहिमे मिथिला एकटा एहन जगह छै जकर पलायन दर हमरा लगैए वैश्विक स्तरपर, जाहिठाम कोनो युद्धवला बात नहि होइ या फेर कोनो एहन महामारीवला बात नहि होइ, सामान्य रूपे अगर पलायन पूरा विश्वमे कोनो एक जगहसँ अगर कतहुसँ हेतै तऽ ओ मिथिला क्षेत्रसँ भऽ रहल छै, मिथिलाके सम्पूर्ण जिलाके अगर बात करी। जखन कि हमरा सब ठीक 4, 4.5 दशक पूर्वके अगर बात करैत छी तऽ जँ बिहारके कोनो एकटा भूभागपर उद्योग धन्धाके हमरा सब जँ फोटो ओकर देखतियै तऽ ताहिमे मिथिला हमरा लगैए जे अग्रणीय भूमिका निभा रहल छलै, चाहे एहिठुनका चीनी होइ, एहिठुनका जूट होइ, सूत होइ, हस्तकरघा होइ, या फेर जमा जेहन कोनो उद्योगके अगर हमरा सब बात करी, पेपर होइ, तऽ ईसब तमाम तरहक चीज एहिठाम छलै। लेकिन कालान्तरमे धीरे धीरे सरकारी कुव्यवस्थाके कारण ओसब पंगु होइत गेलै आओर तकरा बाद लोक एहिठामसँ पलायन करैत भेला। खेतीके जे स्थिति छै से देखिए रहल छियै, जखन कि एहि देशके 70% 75% जे जी डी छै, जे जी डी पी छै, सकल घरेलू उत्पाद जकरा कहि रहल छियै, से कृषि सँ अबैत छै। ताहि परिस्थितिमे चाहे ओ नीतीश बाबूके 16 सालके सरकार होइन या लालू जीके 15 सालके सरकार होइन, जाहिपर कोनो काज नहि भेलै ई 30 सालमे, ओ छै एहिठुनका उद्योग धन्धा लगेनाइ। नहि तऽ हमरा सब किए एतेक रूपमे जे छै से पलायित भऽ कऽ जे छै पलायन भऽ कऽ कतहु दोसर ठाम जैतहुँ? आओर दोसर जे स्थानीय सांसद सब छथि, तिनको सभक ई नैतिक जिम्मेदारी बनैत छनि। हम किछु सांसद सबसँ बातो करबनि आओर हुनका लोकनिके ध्यान एहि दिस आकृष्ट करेबनि जे कमसँ कम ई मोडिफाइड बस जे चलि रहल छै तकरा पर कमसँ कम अंकुश लगायल जाय, कारण किछु प्रशासनके मिली भगतसँ, किछु माफियाके मिली भगतसँ ई बस चलायल जा रहल छै। जहिना बिहार सरकार पटनासँ दिल्लीके बस सेवा अपन शुरू केलकैए, तहिना अगर मानि लिअ जे आम आदमीके जे ट्रैफिकिंग छै, जे ओकर जे फ्रिक्वेंसी छै, तकरा बढ़ेबाक लेल, घटेबाक लेल या आम आदमीके सुगम रूपे एक जगहसँ दोसर जगह तक पहुँचेबाक लेल अपन सेवा शुरू करू, या फेर अगर अपने ओहि तरहे सक्षम नहि छी तऽ ओहि बसके कमसँ कम ओकरा सर्टिफाइ कयल जाय, ओकरा ओकर सर्टिफिकेशन जे छै से ओहन तरहक हेबाक चाही, ओकर फिटनेस टाइम टू टाइम जाँच होइत रहबाक चाही, ओकरा लेल अलग अलग डिपो बनेबाक चाही। आओर ई बस दुर्घटना कमसँ कम जे छै से हमरा लगैए सालमे दर्जनोसँ बेसी या कही जे कएक दर्जन भऽ जाइत छै। आओर अहिना हमरा सब अलग अलग जगहपर जाकऽ रिपोर्टिंग या चेहरा भऽ सकै छै हमरा सब अलग केओ गोटा हेता, माइक कोनो अलग लोगोके हेतै, लेकिन एहन घटना लगातार मीडियामे अबैत रहै छै। तऽ कमसँ कम स्थानीय प्रशासन, स्थानीय सरकारके लोकसब छथि, तिनका लोकनिक सेहो ई जिम्मेदारी बनै छनि जे एहि मुद्दाके उठायल जाय आओर एहन तरहक जे ई आपराधिक नेक्सस छै, एहि नेक्ससके कमसँ कम रोकल जाय, जे आदमी सुगम रूपसँ जे छै से एक जगहसँ दोसर जगह पहुँच सकै। बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जे जे चीज हमरा सङ्गे भेल हँ से ककरो दोसर सङ्गे नहि होइ, सरकार एहिपर चेतथि आओर आदमीके जे जान छै तकरा जान बुझल जाय। कारण एहि दुआरे जे हमरा सब जेबसँ टका दै छियै, तकरा बाद कमसँ कम मनुख कहेबाक या मनुख हेबाक जे छै से अधिकार हमरा सबके संविधान देने अछि, जे भेड़ बकरी जेना हमरा सबके ठूसि कऽ कमसँ कम नहि लऽ जायल जाय आ हमरा सब समयसँ पूर्व जे छै से कालक ग्रास नहि बनी। आजुक अङ्कमे एतबे। आओर जे लोक सबके जे हताहत भेला है हुनको ओहिठाम जायब, हुनको परिवारक जे स्थिति परिस्थिति छनि तकरोसँ अपने लोकनिके अवगत करायब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।